सार जीवन में आप कहियो ने मौगी के लेबे कदा हम अपना बहू के गेल चली लावा लागिए तो कर भाई सर सब मिल के हमरा मार लगा ओकर बाप ने चोर लगा सब कोई मार लगा भाई यार मार मार लगा से बात नहीं छोड़ा पूरा दिखा दे लगा हमरा। रे पठिया। हाँ। गे दैया रे, ई कोन हाल बना लेने छलै? भोकना बिलार हो बना देने के मारने हुआ थे तोरा। गे काकी, की कहिया गे, हम अपन बहू के गेल चली लाब। आय से ओकर भाई, ओकर बाप सब जब मार लगा, देखे छी मुंह के तूरा बना देने यही अबैया। आइ रे, लोक बहू के जैतै लाब तऽ एना कहूँ मारतै? आँय, कि कोनो कुकर्म कैले रे? गे काकी गे, तोरो मालूम हो कि नहीं, तू घर से भाग गेले। आय तो ओकरे लाबा लागी हम गेलिए, से ओकर भाई सब हमरा बांध के मार लगा। कत कत नहीं मारने बा, बाते नहीं चोर। हम तो गोर लाग के कहलिए, आइ दिन से हम तोरा नहीं लेबो, वैसे वनी हम दोसर बियाह कर लेब दोसर छौरी मौगी से, लेकिन ओकरा नहीं लेबो आइ दिन से हम। रे रे, ओकरा और के तऽ माटी खराब रहै जब ओ अपन बेटी तोरा देलकौ। आँय, आ आब केकर माटी खराब है जे तोरा सन बौना से बियाह करैतै? आँय। देखी काकी, पीत लहर रे, आरो पीत नहीं लहर। एगो बात कहता, तू बहुत बड़ा आदमी छे। आय एगो पुतौ के त लाइने चले है, एगो कत कहा के पेन चल एलो दूरा पर। आय हे? अब ओकरा जे रखने छे आ एगो के मारी पीती छी, बढ़िया बुझाय तोरा? दोसर पर पहिने अथी आरोप लगबी छी, अपना पर पहिने सच ना आ दोसर के कहै छी एगो से बियाह कल के कोन पर बेटी तोरा देतौ? आय। हे, सीधे हम ठुनका से हम ठुनका देबो हैं। ठुनका। हम हियां यहाँ कुत्ता जी का हमरा कुत्ता लगे बेसी भेमिया, कुत्ता भेमिया हमरा सारा कुत्ते कहते सब कोई। हमर घर वाली छोड़ के चल गेले त कुत्ते कहते। एहने भगतौ की एहने राड़ के जिंदगी भर जिंदगी रहबियो बौना बंठा बेंठा कहीं के बदर खसुआ के केना के ई भेट गेल हमरा दिन खराब के धो दे भैया। गामवाली की है, गामवाली की है। कैसे? बमन भैया, कनी बाहर आ बता। कथी करे छ घर पे हो? घर में कथी करी छु? हमर घर, हमरा जे मन होइत से करब अपना घर में। कथी भेलो तोरा? आए बम बम भैया, तोहर मति उति खराब भ गेल की? आए बिजली भाभी बस स्टैंड में बैठ के धके काने ह, कथी ई सब भ रहल है तोरा घर में? अरे यार, वो रो रही है, कुछ भी कर रहे हैं, हम लोग को उससे क्या मतलब है? बोलो, हम लोग को क्यों बोलने आए हो? ए, अहाँ अपन मुंह बंद राख उठस की। बम बम भैया, तू मोहनी जाल में पड़ के तू गलत कर रहल छ। ई तोरा खातिर अपन पूरा संपत्ति सब कुछ छोड़ के, सब कुछ के ठुकरा के तोरा लएला, अब तू आ एकरा चक्कर में पड़ गेल हा। इहा ई धर्म निभाबै छ। चक्कर के बात नहीं, ठीक है? कोनो मोहनी जाल में न छी हम फसल। तू जब बच्चा बढ़ चढ़ के बाज, ओकरा हम कहली घर से जाय के लागी रे, ए घर में रह न सकिए उ। केना रहते जब तू ओकरा जेना रास लियला करबा? तू ई घर में ही ए, रहता? मुंह संभाल के बोलो, ठीक है? ज्यादा हो रहा है, लिमिट क्रॉस। एगो बात कह त, तोरा बिजली भाभी जेना प्यार ह कि नहीं ह, से तेने कह। बिजली के कही ना हमरा घर में रहते त रहते, लेकिन हम आब एकरो जरे बियाह करबी, से बात फाइनल है हमर। अब तो पागल भ गेल। अते दिन पहिने तू ओकरा लागी की की करै छला, मतारि से लड़ै छला। तू न बुझबी, बिजली एक नंबर के फ्रॉड इंसान है, बुझली? एते दिन से हमरा रहलो धोखा में रखले। ओकरा बारे में तो हमरा ई 2 दिन होइया पता चलला, बुझली? एहन एहन कहानी है, कबू तो अपने घर के बेचती की बाजू। जाय देही जहाँ जाय छी तहाँ, दिल्ली जाओ चाहे पंजाब जाओ, बहुत रिश्तेदारी ओकरा, कहीं उस निक सुख से रहते आ हमरा दोनों प्राणी के खुशी से रहे दे न। देखल जाय छौ साला, तोरा अपने बियाह भेबे न कलुआ। बम भैया, तू एहन एहन बात बोलै छ, जरल सन के बात और तोरा अचानक भ की गेल? बिजली भाभी प्रति तोरा एहन मन केना बदलि गेल? हमरा तो कुछ दालि में काला बुझा रहल है। हाँ, क्यों नहीं, तुमको तो काला लगेगा ही, क्योंकि तुम तो काला हो। जाओ मेरे अंगने से। तोरा सन के गिरगिट आदमी ना हम पहली बेर देखलिए। तोरा पता हम कथी कही, जूता लगे जूता अरे मन यार, पड़े। जाओ। चल। निकलो बे। तोरा मालूम ना, दुनिया में सब आदमी एने है, जब तक फायदा हो तब तक है, फायदा खत्म तू के हम के केकरो न चीज। साला हमरा अंगना में ले तो कनपट्टा झाड़ देबो। चलो डार्लिंग। हाँ, चल। जा हम अइले बैठा देने छली एकरा आ कतऽ चलि गेली उ था नहीं लगी है। अखन के समय काल बड़ा खराब चली है के कतऽ हेतै कतऽ नहीं। रे पोठिया। बाबा। एहन हालत केना भऽ गेलो रे? तो की कहिया? हाँ। हम अपना ससुरा गेल छलियै, ससुराल। हाँ। ससुराल नहीं कहिया? हाँ, कह ना। दिमाग से हार चलि गेल हमर। गेलियै बहू के लाबऽ लागी से हमर बहू के भाई सब ओकर बाप सब मरल का बाते नहीं पूछा, कता कता मरल का। सार नहीं तऽ दोसरा घर वाली पर जब लाइन मार तो तोरा मारतो ना। ई, हमर हमरा सार घर वाली भैया के एको रत्ती तू- दिमाग नहीं। अ, भैया के गाल पड़ता है। हम कहै छियै, हम अपना बहू के लाबऽ गेल छली, दोसर बहू पर लाइन नहीं मारऽ गेल छलियै। तो तोर सार से मरल कुआ? हाँ, सार तभी से हम कथी कहै छियै आइ इंग्लिश में। रे पोठिया भाई, एगो बात कहता, हमहूँ जाइ छी अपना घरवाली के लग ससुराल रे, हमरा तऽ सब अभी तरुआ भात लऽ कऽ, लेकिन तोरा एहन हुलिया केना बिगाड़ देलौ, हमरा समझ से फाजिल लगे हो। की कहो भैया, हमर मौगी है दू नंबरी है। आइ जे हमर मौगी नहीं रीते दू नंबरी तो ओकर भाई सबके दाम रीति, सार सबके हमरा हाथ लगबा के आइ ओकर भाई सब मारी चले आ उ सार बेटी ताकी चला मार मार करी चला। आ कहलियो घर से तो तू आ भाभी निकल, कहल जाइ छी बाजार, अकेले अकेले जाइ छौ, भाभी कतऽ गेला? भाई की कहियो, बड़ा टेंशन भऽ गेल। एगो दोकान पर बैठा देलियै, बुझलियै, कहलियै अबै छी, आइले से ओहो बेपत्ता भऽ गेलै। बुझाइ घरे दिसन होती गेल। जाइ छी घरे, देखबै तब किछु कहबो। हाँ भैया, अब तो हमरा डाउट मारे लगलो भाभी पर। अब बुझाय तोर बहु भाग गेलो दोसर मर्दबा जोरे, हमरे जेहन हालत तोरो भऽ गेल। आब तू एनाहिते कोन बा, तू जे ससुरा जेबो ने तऽ हमरे जेहन हालत होतो, तोरो सार सब पीता तोरा। रे सार, तू अपने जगह हमरा समझै छी रे? तोरा एक बाजी कहलो कथी, हम जाइ छी तऽ हमरा आगू ने तरुआ भात अबी है के। तऽ तरुआ भात अभी हमहूँ बुझै छियै, लेकिन तोर बहु भागि गेलो ने हमरे जेहन। सार अभी फिक्स कि भाग गेलै सार, घर ले जाइ सकी ना? घर नहीं गेलो और तो तोरा घर वाली के हमर घर वाली के केकरो लके भाग देता? भाग गेलो तो सार, जो भाग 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 सर। एना करबो भेजतो तऽ हम लके चलि जाबो। सार हम सर नहीं तऽ केहन पागल आदमी सब, केना भोला भाला इंसान के साथ एते बड़का धोखा की रहल है, समझ में नहीं आवे। गे गाम वाली काकी, सुनता सुनता, कतऽ जाइ छी ओने? कतऽ जायब रे, घरे जाइ छी। तोरो लेकिन मान गेलियो काकी, तोहूँ लेकिन बड़ी सातिर आदमी निकलली, जे चाहै छली से अपन दिलके इच्छा पूरा कऽ लेली। बिजलीके जे घरसँ भगा देली तऽ मोनके इच्छा पूरा भेलो ने? तब कहै कि मालूम नहि रहै है तऽ पूछि लिअ पड़ी है। केहन बात करै छै बौआ, हम कैला ओकरा भगायब? ओकरा घरमे केरी के मरि गेल है, ताहि दुआरे ओ चलि गेलै अपने। प्रिया बेवकूफ तो अपना बेटा पुतोह के बने है, हमरा नहीं। उ चलि गेलै अपने मने, सबटा बात हमरा कहलक। बस स्टैंड में बैठ के कानै छलै ग, कहने बेटा के मोन मोहि लेली ग। ठसकी जेना चक्कर चलाबै छी तऽ ओकरा घर में देखल पार लगतै? आँय, दिमाग नहीं ओकर अथी कि ककरो जीवन बर्बाद कर रहल छी तू? देख इनरजीत, हमरा घर परिवार के मैटर में पड़े के कोशिश नहीं कर, हैं से बुझ रखिए। आई रे, तू देबही 4 करोड़? 4 करोड़ तू देबही? आ हमर बेटा जे हाथ से बेहाथ होइ छलै, तू देबही हमर बेटा लाइक के? आई रे, जब हाथ से बेहाथ तोहर बेटा होइ छलो तो दोसर के मांग केला छुलको, दोसर के जीवन बर्बाद केला केलको? आँय, ककरो जीवन बर्बाद कर दिया तो लोग देखैत रहतौ। जाहिना जाहिना दिल्ली पीली टीली लीली लीली तोरा दिमाग कऽ लेलकौ तऽ फेर कथिला ओ मोहि लेल छल हमरा बेटा के। आ तू बड़ बड़ नीक काम केली, डॉक्टर से इलाज करेली कि तू हम हबे केली, बेटा के अपना तरफ केली ग, के ने बुझो ई बात? आँय देख काकी, तोरा भला आदमी के काम हो तो चल हमरा जरे जरे, एकरा घुमा के ला बस स्टैंड से। बेचारी धके कहने छलै बस स्टैंड में बैठ के। अच्छा, तू हमरा सिखबै छै? हम खुद्दी लऽ कऽ पढ़ल छी आ तू चाउर लऽ कऽ। ओइ रे, हमरा लऽ जे बेसी फुटानी कैले तऽ देखै छी चप्पल चप्पल निकालि कऽ मारबू से। हैं, हम नहि जाइ छी लाबऽ ताबऽ, आ ओतबी जे दया माया लगै हौ तऽ अपना घरमे लाबि कऽ रख चढ़बा कहीं के। हमरा लऽ फुटानी करी। तोरा तोरा सबके ई हाल करबो नहि से बाते छोड़ि दे, जीवन बर्बाद कर देबो गे बुढ़िया। जा घर लागल है, हम सोचै छली घरे हेतै। नहि, हमर पोठिया भाई नीक बात कहै छलै, कहै छलै ओ भैया दोसर मर्दबा जरे हतो भागल। नहि, हमर मौगी एहन नहि है। जाइ छी बाजार दिसन ताकऽ, बाजार लऽ कहूँ कोनो सामान लैत होतै।